सुगर खेवारी घर। मन साँच राखू, सब चीज यही में छै। यहाँ के कहने रहो 3 तला घर छै। एना एखना से ठक नहीं फुरे छै कथी ला। नीक नीक छौड़ी मौगी के देखले जे फुसला आना फुरचे करना फुरे छै या। हमरा खातिर जुम्बे नहीं करे जो आ नीक नीक चीज का फुसिया फुसिया लावे छी। एक आदमी एगो लाइक कए देबै हमर। की देखलिए ओ पहिलुका दिन दुनिया रहलै हमर, सब चेंज भए गेल छै। कते नीक घर बनेने छै, खल खल हंसै छै साक्षात लक्ष्मी जेना घर में। देखबे करबै से चलू। यहाँ की याद करबै जे केहन घर वाला रहै केहन भए गेलै। चलू ने से हम देखबे करबै। देखियौ मरद जब ओहि पर उतरि जाइ छै ने आकाश पताल ये कए सकै छै, बुझलियै? यहाँ तेहन बात कहि देलियै, यहाँ तऽ नहिए कहने रहियै। यहाँके बाबूजी कहने रहै जे मेजबानके अलानीमे घर छै, नहि ओहि घर जेतै हमर बेटी। लेकिन चलू देखियौ नमरी लए कऽ घर बनेलियै यऽ, साक्षात इंद्रासन जकाँ लगै छै। इंद्रासन जकाँ। अलानी में रहत तब ने कहत हमर बाबू। लेकिन यहाँ बगैर सुना छलै घर, बुझलियै? चलू ने देखा दै छी ठाठ बाट हमर। अखनी तऽ देखनाहार लोक देखै छै, हँसनाहार हँसै छै, कहै छै देखले राम खेला बाप रे की से की भए गेल। कोन घर छियै? अरे तोरी में घर देखे नहीं छै, अंगना चलू ने पहले। ई तो सुगरे खबारी जकाँ लगै छै। अरे ते पूरा टंच छै, भीतर से कुछ और छै। याओ ना हम देखै तनी कथी छै भीतर से। अरे नहि हेतै तऽ फेर भाई या ना या कथी लागू पाछू करै छी। चलू ना एकदम शान से कले जाते हैं। घर छै नहि छै, थाहे नहि लगै छै। सब था लग जात। या ना देखियौ ना घर। आ ई कथी छियै? बीरेन छियै ना राखना छियै, नहि देखै छियै? कथी लए राखने छियै? अहिरो तोरी में चलि जाइ छियै अंगना घर से, कुदा बिला ढुकि जेतै ना। कुदा बिला ढुकि जेतै? क्या आइलिस घर में क्या बाहर रहै छियै तब ओहो भए जेतै ना। यहाँ खाली नीक रहू भए गेलै। छी यार। या कोन ई घर छी, की छी? सोच सुगर खेवारी घर छी। अरे तो ये ना हाई फाई खा के पूर्वा पछिया बहुत बाप के डायरेक्ट। कोन कहना रहे से ठीके कहना रहे। ये तो कते रुपया लगा निका के ई घर बनेलिए यहाँ खातिर। हमरा घर में एहन एहन घर में त हमर नौकर रहै छै। नौकर रहे देते लेकिन आखिर में ओहो मनुष्य छियै ने। यौ ने यहाँ घर दुआर जे छी केना करब? एगो घर में तऽ कुछो नहि छै। कुछो नहि छै। आब ले छै अखनी जरना काटि के लाबे तब भनसा भात हेतै। यहाँ राखू। ए घर छी सुधा के बारी छी। घर छी देखे नहि छी कते नीक छै घर। नीचे हम नहि रहबो भाग, हम फेर जाइ छी। नीचे में सुतबै? तोरा नहि रहबो, नहि रहबो, निकल निकल। अरे तो बात निकल। तोर जे सब ना चाल व्यवहार अहिना रहतो, सब ना तू कंजरे रहबी, कंजूसे रहबी। बाते ने बुझै छियै यहाँ तऽ। हमरा जा दे, भाग, नहि रहब जो। कतऽ जाइ छियै? हाँ कतऽ जाइ छियै? कतऽ जेबै? ई घर अहाँके बकरी भेमार जकाँ भर भभकैया। बकरियो बान्है छियै ओहिमे तर मे सुतबै अपना आरके, बकरी एक साइड मे रहतै। छी केना के रहबै गो मम्मी? नहि रहब हम जाइ छियै हम ओतऽ। यहाँ बैग राखू ने, हम जे कहै छी से करू ने। हम जाइ छी, बैग राखू, चलू दुनू गोरा। ना हम नहि जाइ छियै अहाँ संग, हम नहि रहबै घर अंगना में, हमरा दम घुटै छै, हमरा नहि हेतै रहल। अरे यार एसियो नहि लागल छै, ढोको नहि लागल छै, बकरी भेमारी छै, बकरी बान्है छै ने, घर में कुछो नहि छै। सुन यहाँ के हम कहने रहू ने। कहलियै हमरा 3 ताला मकान छै, इएह छै 3 ताला मकान। हे देखियौ मन खाइ के लागल मन सब ऊँचा जाइ ना छियै। तऽ कठौती में गंगा कहै छै ने। मन साँच राखू, सब चीज यही में छै। यहाँ के कहने रहो 3 तला घर छै, घर में एकदम खाट लगल छै, बेड लगल छै, फलना छै चिलना छै, लेकिन सब चीज मने में छै। आस लगन रहो ने कमा के लाबै। मने में से नहि छै, रहबाक चाही। अलानी के अलानी में घर रहे, अखनी नमरी में घर बान्हलियै। आब कथी के टेंशन? कोन ठीक छै यौ, अलानिये छै की छै की साबुन? बकरियो छै ओहि घर में मान ली, एक चारी दए देने छै बकरी खातिर। यहाँ राखू ने बैग, राखू ने, चलू ने। ना हम नहि रहब, हम जाइ छी, हम नहि रहब अहाँ लग। नहि रहबा? नहि, हम ओतै रहबै, अपने नैहरे मे रहबै। अरे तोरी बात बुझ ने, नहि रहब। जखनी बेटी के बियाह होइ छै ने तऽ नैहरा के छोड़ि कऽ ससुरा के आशा करै छै। सुनू ने। कथी? नहि रहबै? नहि। चलू ने यहाँ। कऽ देबै रहे वाला नहि छै की छै, 6 महीना से ठेक अथी करली से। रहे जाओ, कथी कहली वाला ऐसा छै वैसा छै, मकान छै 3 तला, कुछो नहि छै घर में, नहि गैस नहि कुछो छै। एना एखना से ठक नहि फुरै छै कथी लए? रुकू ने, कहै छियौ तऽ। तू की छौ घर में, की छौ? नहि छै तऽ हम की करबो? एना जा रहतै हमर चाहन। बाप रे, ई की छै? ब्रिंच छै, ढोका नहि छौ, की छी आँय? जा रहतै चाहन, तोरा देखऽ देबो। हमरा मकान छै जे मकान देखऽ झूठा देबो। बात बजली कथी लए? कथी लए बजली? 3 ताला मकान छै कथी लए कहली? आब क्या गेली घर में खर्चो पानि नीक छै। नीक छौड़ी मौगी के देखली जे फुसला आना फुरचे करना फुरे छै या। देखी तऽ ओहि बोरा में चोर छै, एते से न राखने रहियै, बकरी ने खा गेलै। एगो चाउरो नै छ। सब कीन के ला लाबै, कतरनिये चलते। घर तऽ रहै लए छेबे ने करऽ, कतरनी चाउर खाइ छी। कमेबै नहि कोनो से आब सब ना एना रहतै दिन दुनिया मे। नावली कदिन ओते रहिए, ओते रहिए, ओते रहिए, कदिन आगे कदिन कदिन नावली लगवा। बैठ जा गो बाबू एगो। और की एगो समाचार बैठ जा। तू कथी लए कानै छी गो बाप? एगो हम कानते। बाप ने तऽ लड़ि गेलियै। हाँ गो। कतौ गेल छलियै आर 3 महीना से रे? यौ, की कहबै बाबू, अतऽ बैठ ना। ओ बाप, केना बाप माइयो बाप से झगड़ा कर ले, मकान भए गेल छै, फिर आब जेबै तऽ की उतरल छी कहतै? यौ। हे रौ, एकरा कथी लए लाबेली रे पुतो? कहलियै चल आब डी डाबर लेलियै, घर दुआर बने। इएह छै डीडा बढ़िया छै सुगर खेवारी। अरे। केना रही बाबू तू गो? एगो बाबू, अरे एक 1.5 महीना से रामचंद्र एहिठिना खाइ छियै कना कऽ। हे मुँह गो, सुखा बाप गेल। बाप के तऽ खाय लए छेबे ने करलो तऽ हमरा कतऽ से खाय लए देबी तू? हम तऽ 3 महीना से बने रहियो, नहि देखलियै? रे, हमरा खातिर जुम्बे नहि करै छौ आ नीक नीक चीज के फुसिया फुसिया लाबै छी। तऽ तोर जब बाप कहै छै एहन बात, तोरा जरूर तोर गलती छै एहिमे। नहि छै हमर कोनो गलती गो बा, भगवान के गलती छै गो। एको साँझ के सिधा नहि छै घर पर। भगवान के गलती छै। फेकल तोर से बियाह ए, करबी? कनिया। करबी? तोहर करम कपार फूटि जारि गेल। गेल हमर करम कपारी, जारि देलकै। आब ये लह। नहि नहि, हौसले घर बसै छै। आब ये लह ने, 1.5 महीना कोनो भाई सब दिन कटै छौ। नहि, हमरा तऽ हमरा दम घुटै छै घर अंगना मे तब सुगर रस खेबारी। रस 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 लाट पकड़ा जेता न तऽ नहि कमी हुआ देता हमर बेटा। आगो जे करऽ पड़तै से करबै। बुझली बाबू? हाँ। चलि जो रामचंद्र ला, 10 किलो चाउर ला आन, 10 दिन खा। जाइ छी, यहाँ बैठ हम जाइ छी। नहि नहि, हम नहि रहबै, नहि रहबै, नहि नहि रहब। यहाँ पे रहू नहि ए, रहबै। हम कहै छियै आयल, आब हाथ बाँहि पकड़ि लेलह ओकर तऽ जा रहियो घर के। पाँचो दिन हमरा बेटा के शौक मौज पूरा करा देबा। जहिना बाप तहिना बेटा। नहि, अपना से एको थप्पड़ नहि कहियो मार। बाप के बड़ दुलारू रहिए हम। दुलारू। कनि प्यारे दाढ़ी पकड़ि के मेरा गाँव कर। गोर लगै छी। आइ रहो, हम जाइ छी व्यवस्था। आइ रहबै आओर कतऽ रहबै तऽ? काल्हि हो के क्या लेबै, धीरे धीरे हेतै, आइ तत्काली। खर्चो फरी भरो कि राजा ऊपर कर कोनो जाइ छी भार। कनि लाबै लए। एगो रहू ने यहाँ नीचे, नहि औगताउ ने, रहू ने, हम नेना आबै छी। वाला फोन दियो लागो, कतऽ चलि एलियै गो? कतऽ हमर किस्मत जरल छै? सुगर खेवारी घरमे केना करब, जब ओतऽ एसी मे रहैत रहियै तऽ हमरा घरमे कुछो छेबो नहि करलै। बकरी बेमारी छै, बकरी छै, छी, केना करब? कहैत रहै लोक जे अपना से देख सुनि कऽ करै लए, लोकके बातमे नहि पड़ैके चाही। लोकके बातमे पड़तै तऽ हमरे जकाँ दुख हेतै। ए, कोना हमरा के रहल कते दुख कनिया? भए गेलै, केना कऽ रहबै हम? थाह नहि कनिया? छै। ए, ई पकड़ ने, ए, पकड़ ने, एक हाथ बूढ़ आदमी मरि ए, जाय। कथी छियै? राख ने तब ने कहबा। खाना घुमबा ई। बुढ़िया जे दिन से मरलै ने, एहिना छै जे नूर पिठार कए ले छै। चूल्हा पर भनसा करबै? हँ, उद्घाटनो नहि भेलै है। आब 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 चूल्हो चलि एलै, गैसो नहि छै, चूल्हा पर केना? गैस के मारे गोली, गैस मे हमरा भभक लगैया, एहिमे सुअदगर लगै छै। कोबी आनि दै छियै, तू धान हँ ने खबै रे जरा। अरे झरना लए कऽ यही ने छट दे रे, गेलै ठाढ़ि काटि कऽ लाबतै। ले जा, ले जा, घर ले जा तू। छी, नहि तऽ भनसा करबै। ले ने जा, कोनो भाषा पकबऽ ने। एक दोसर से कनि दूरी बना के राखबै, मास्क अनिवार्य रूप में यूज करबै, साबुन पानि से हाथ धोबै। तऽ कमती बाहर से घर एलियै तऽ कमती में 20 सेकेंड या 1 मिनट प्रयास करबै, 1 मिनट साबुन पानि से हाथ धोबै। नमस्कार, हम राम खेलान। हमर जते दर्शक लोकिन सब हमर वीडियो देख रहल छी, यदि आब अहाँ सब चाहैत छियै जे नया नया नीक नीक मैथिली कॉमेडी हमरा देखै लए मिले, यस एम वन मैथिली चैनलके यहाँ सब सब्सक्राइब कए देबै, लाइक कए देबै, शेयर जरूर करबै। आओर ओहिसँ बढ़िआँ जे नीक लगै, यदि अपने सब चाहै छियै जे कुछ सुधार होना चाही, केहन केहन वीडियो देखैके इच्छा हुए, तऽ कमेंटमे जरूर लिखबै। नमस्कार।